प्रणाम, हम छी अहाँ सबके विकास झा और अहाँ सब हमरा ई वीडियो के जाहि माध्यम से देख रहल छी, या तो हम हमर यूट्यूब चैनल वीजे ऑफिशियल पर देख रहल छी या फिर अहाँ सब एकरा हमरा पेज पर देख रहल छी, तो अपने सब गोटे के स्वागत है। 2 दिन पहले हम एकटा वीडियो डालने रही अपना पेज पर और अतौ जतऽ अहाँ देख रहल छी ओहिमे हमसब 3 टा गाना रिकॉर्ड केने रही दुर्गा पूजा के। तऽ पहिले तऽ विचार रहै जे ऑडियो रिलीज करबै, लेकिन फेर एकाएक प्लानिंग चेंज भेलै जे वीडियो बनाबी। तऽ हमसब वीडियो शूट करऽ लए आइ निकललहुँ हेँ। देखियौ ई अर्चना जी छथि। नमस्ते, प्रणाम। अर्चना जी के अहाँ सब हमर फेमस गीत सीतमे सिनूर, चढ़ते आसिन में गाम और हमर जे पहिल फिल्म छलै मीत हमर जन्म जन्म के, ओहिमे हीरोइन के रूप में देखने हेबनि। और देखियौ ई स्वाति। हाँ। स्वाति आइ हमर सबके प्रोडक्शन सम्हालने छै, सबटा व्यवस्था इएह केलकै यऽ, जतेक शूटिंग के सामान छै इएह अनलकै यऽ। स्वाति कथी सब अनलियै? अनलियै हँ, जेनाकि माता रानी के गीत छै तऽ एहिमे माता रानी के खोइछ भरे के सीन हेतै, तऽ खोइछ में जे सब होइ छै, फूल माला, ओकर बाद पान, मिठाई, नारियल, इएह सब। अर्चना जी। जी। आप खोइछ भरने का मतलब समझती हैं? हाँ हाँ, बिल्कुल समझती हूँ। हाँ, तो भागलपुर से छी ना, अहाँ क्या नहीं बुझबे? हाँ वही तो। अहूँ सबके भाषा तो मैथिली जकाँ छै ने? मैथिली अंगिका है। अंगिका छै हाँ, ने? मैथिली और अंगिका मिक्स ही है, तो बिल्कुल तऽ समझते जेना हैं। कनि अहाँ अपना भाषामे हमरा दर्शक सबके प्रणाम करियौ। गोड़ लगे छिए। हाँ। और जैसे कि विकास जी बता रहे हैं कि खोज भरना क्या होता है, खोज हम लोग में भरते हैं अष्टमी के दिन। यहाँ अपन भागलपुर अच्छा, वाला सॉरी, भाषा में हाँ। बजियो। खोज हमरा के भरे छिए अष्टमी के दिन। हाँ। अष्टमी के दिन हमरा के व्रत करे छिए और पूरा दिन उपवास करके शाम के खोइछा भर के ओकर बाद व्रत खोले छिए। व्रत खोलना मतलब कि पानी पीना, चाय पीना और फलहारी करना। हाँ। व्रत खोलना मतलब ये नहीं, व्रत खोले के मतलब ई नहीं कि खाना खाना। तो बिल्कुल वो अभी जो आज अभी हम लोग जो गाना शूट कर रहे हैं वो भी कुछ खोइछा भरने का ही है। और ये गीत अर्चना जी गेने सॉरी सॉरी सॉरी, ये गीत स्वाति गेने छथि और अर्चना एहिमे एक्टिंग करती, जी। हमहूँ इनका संग में रहबनि। अब देखियौ मिथिलांचल के जखन बात अबै छै, मिथिला क्षेत्र के जखन बात अबै छै, तऽ हमसब भागलपुर के बिल्कुल अलग नहि कऽ सकै छियै। भागलपुर सेहो मिथिला क्षेत्र में छै और हिनकर अहाँ एखन भाषा सुनने हेबनि तऽ लगभग जते बजलखिन हेँ ओ मैथिलीए छलैए। हाँ, बस थोड़ा बहुत, थोड़ा बहुत। हाँ, अंगिका भी मैथिली है। हाँ, हाँ, एकदम मिलता जुलता है। मिलता जुलता नहीं, मैथिली है वो। अच्छा, मैथिली ही है। हाँ, मैथिली ही है। मैथिली है वो। तऽ बहुत जल्दी ई गाना अहाँ सबके हमारा यूट्यूब चैनल विजय एंटरटेनमेंट्स पर रिलीज हैत। और जहिना अहाँ पछिला दुर्गा पूजा के गीत सबके अहाँ सब प्यार देलिए, आइ हमसब इंस्टाग्राम पर चेक करै छलहुँ हेँ तऽ चढ़ते आसिन में गाम के अखन तक जे छै लगभग 4000 के करीब रील बनलैए। तऽ इहो गाना बहुत सुन्दर छै, स्वाति बहुत सुन्दर गेने है, किशोर वत्स जी बहुत नीक म्यूजिक केने छथिन और हमसब आइ वीडियो शूट करऽ जा रहल छी। तऽ बस अहाँ सबसँ इएह कहब जे आशीर्वाद दियौ जे ई वीडियो सेहो नीक लागै। हमसब कोशिश करब, एकर थीम इएह छै जे पति पत्नी के बीच के बात छै। अर्चना जी हमरा पत्नी के रोल में बहुत नीक लागै छथिन, मैक्सिमम में हमर शुरू से ही। हाँ, शुरू से ही ई हमर पत्नी के रोल करैत एली है और बहुत हमर दुनू गोटा के जोड़ी के अहाँ सब पसंद केलहुँ हेँ। तऽ कॉन्सेप्ट इएह छै जे आइ खोइछ भरऽ के दौरान की सब होइ छै वएह सब एहि वीडियो में भेटत। तऽ अहाँ सब बस इंतजार करू, 1 से 2 दिन में ई वीडियो अहाँ सबके भेट जायत। धन्यवाद, जय दुर्गा मैया, जय मिथिला। जय माता। तऽ हमसब एकटा मंदिर में पहुँचलहुँ हेँ और एही मंदिर में हमसब शूट करबै आइ भगवती गीत। तऽ आउ देखबै छी अंदर की सब चलि रहल छै। देखियौ कते काज सब चलि रहल छै। हाँ। सब बनने छै सामान सब? सबटा अनने छियै। हाँ। देखियौ ई मिथिलेश भाई मेकअप कर रहल छथिन रचना जी के और हम सब शूटिंग करबै। ई मैया के मंदिर छै, पंडित जी छथि। पंडित जी आपका बहुत बहुत धन्यवाद, आपने हम लोग को अवसर प्रदान किया। पंडित जी के हम सब रिक्वेस्ट के लिए हमरा सबके देलखिन हैं मंदिर शूट कराया। बस अब कनी काल बाद हम सब शूटिंग शुरू कऽ देबै और 2 दिन में गाना अहाँ सबके हाथ में आबि जायत। तऽ देखियौ की होइ छै, आगाँ केना की हेतै से हम सब अहाँ सबके देखायब। हाथ त्रिशूल माँ के सिंह सवारी, आँख सँ प्रेम झलके मैया दुलारी। लाले लाले चुनरी लाले। तो हमसब बहुत रास सीन अखन शूट कऽ लेलहुँ हेँ। लकी पाजी जो कैमरा सेट कर रहल छै। पाजी अब कितना टाइम और लगने वाला है? बस 5 मिनट। 5 मिनट। स्वाति फर्स्ट क्लास चल रहा है सब? सब फर्स्ट क्लास। रचना जी ठीक है? बस अब किछु आर सीन छै, ई गाना बस कम्प्लीटे होबे वाला है। पेज मिला हमें विकास भाई, इसके साथ ले रहा हूँ एक मैं, ठीक है? तो वाइड है, आपने यहाँ रखने तक का है। बेशक आप लिपसिंग शुरू भी कर सकते हैं। एक मिनट, जहाँ से लिपसिंग शुरू करोगे रख के, लिपसिंग रख के ही करेंगे सर, डांस है उसमें। हाँ हाँ तो कर लीजिएगा। या जैसे आप देखो- हाँ 1 मिनट पहले इधर खड़े, जहाँ पर 1 मिनट फोकस तो दे जाओ, यहीं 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 का फोकस चाहिए।